छुट्टी गेलै। ये महारानी। हाँ मम्मी जी। ये खानो आर बनतै? बनतै। आँय? माय बेटा बैस गेल छियै मोबाइल लऽ कऽ। बनबे ने करतै मम्मी, राति अपन छियै। ई कोनो बात भेलै, राति अपन छियै? हाय गे में है कल या देखची में पानि लेलकै छुच्छा कल तोड़ै लए। बाबा करेजी भरम पानी नहीं आबे चपाकल में। पानि नहि नहि आबै छै? नहीं आबे, देखियो चलाय के। दिन एहि कल के धेने छै 10 बाल्टी पानि से नहेता सबटा वासर छोड़ेलकै, की केलकै नहि केलकै किया नहि रुपया गेलियै। तऽ छेबे ने कैले, ने हिनके ने हिनका बेटे के। हाँ, हमरा रुपया नहि छै। हाँ, और की नहीं यन रुपया? हमरे रुपया नहि छै। नहीं यन रुपया। ई दोसर अंगना से पानि भरि के लैलहुँ। भिनसर तक कल चलैत रहै, भिनसर हम नहेलियै ने, तुलसी में जल देलियै हम। कोन मुँह से हम नहि बजै कल पर छियै, नहेलियै। झूठी है इतना। कल पर लेकिन मस्ती झाड़ै लए जे खाइ छथिन। अहाँ से कमे गलो रहे झाड़े लए, समझलियै? मस्ती झाड़ै लए। मस्ती झाड़े लए कल के गेलियै, वासर मस्ती छोड़ा झाड़े लए देलकै। गेलियै। दोसर अंगना से हम छिछिया छिछिया पानि आनै छिछिया, छियै, छिछिया भाषण चोदे लेलखिन हँ। एक करती कहलहुँ चलि जाउ, सुति जाउ गन भुखले, भाषण नहि करू हमरा लग, हम नहि एक करती खायब। कल छोड़ि देलकै, पानि तऽ कहै छै ए रुपया नहि छै, बड़ धनका के बेटी। धनकहा के नहि तऽ भिखमंगा के बेटी छियै आहे ने। धनका के लैतो नहि दहेज में कल लैते तऽ लेटा बात छै। हमरे सबके गाल। हाँ, तब क्या है, दुनू माय बेटा गाल लियौन। गाल छै। गाल छै। बाजे तऽ लाजो नहि होइ छै। अहाँके नहि लाज होइयन? हमरे लाज नहि होइ छै। नहि होइयन लाज? जोरे जोरे गारि फटै छै लोक। तऽ जरबै नहि तऽ की बैठल करबै? खाइ लेलियै छथिन किया चौरान बियाह भेल कए छथिन तें ई लोक के कहै छथिन। हाँ? हाँ। अहाँ से कनि कमे शान देखबै छी। सत कहै छी। समझलियै? शान देखबै हम, शान देखबै। हाँ, देखबै नहि छियै, दुनू माय बेटा के एके लग। भीख मांगा डाही नहि तऽ। अहाँ नहि छियै भीख हमरा मंगा कहै डाही की हाँ? जे माय बेटा के गाल छै। माय बेटा हमरा गाल। हमरा बड़ धन के कमी, बड़ शेर संपत्ति के कमी। तऽ धान नहि तऽ देखै छियै ठीक है, अंगना मे बापा देखियौ, दुआरि पर कल जाइ छियै देखियौ, मांगै पानि लए। आबै, दुआरे दुआरे हम पानि भरि के लाबै छी। हिनके बाप बाल दुआरि पर बच्चा मांगै लए जाइ छियै। हमरा समझलियै? दिअ। आ भाषण करै छी। भाषण करै छै। आबै छै छौड़ा के हम कहै छियै कहि आ नहि बुढ़वा दियौ जे मुनसा के हमरा हम कहै कहत छियै एकरा। कहि जे दियौ। कतऽ से छौड़ा की लड़न में करत? आनि देलकै से नहि। छौड़ा की करत ये? छौड़ा की छौड़ा करत? पर जाइ छियै, छौड़ा छौड़ा की तऽ नहि करत? किछो करतौ, छौड़ा के तऽ तू छी मोहि के रखने वाली, मोहि के छौड़ा के राखि अये लेलकै। तऽ अहें किया के राखि लतू रहे घर में? मागलक हाँ? हम कहाँ जेबै भागि के ये? खौका बेटी हमरा कहे कहाँ तहीं जेबै क्या हम के भागि राखि के ये? लेलकै। हम हगल हम क्या के फेर राखि कहलो हमर बाप के नहीं गाड़ि दिया, नहीं तो बाप के जात नहि पे गारि ठकिया दिया। देब। जवान आ मुंह के समेट लिया। भाई खौकी नहि तऽ भानस भात छोड़ि कऽ बैठल छथिन आ हमरा कहै कहलो छथिन। भाई खौकी नहीं बोलू, समझलियै? हम तऽ निमक पर के अपन घर वाला खिलेले छी। तऽ ठीके तू खिएने छी। अहाँके बोले वाला के छियै ये? तू ठीके खिएने छी, कोनो खिलेबै शक ने? छै? जै दिन से ए, की छौड़ा बात तोरा हाथ छै? पकड़लकौ ताहि दिन से तू खिएबे करबै। छौड़ा एकटा जे हमरा- ए, करै की छै, बात तू हमर छियै? कुछ नहि करबी। ए तोरा आरके की नाटक छियै? की नाटक हैं? छियै कहलिया? हरदम तू सब जे लड़ैत रहै छी, की बात छियै? धमधुसरी के आनि देलक हन, धमधुसरी कल कल पर हमर कनि हमरा अपने की मूड आनि खराब देतै? मूड खराब एगो भऽ कल जाइ छै। कल पर गेलै धमधुसरी से कल के वाह से छोड़ा के राखि देलकै। हे, किया एना करै छी ये कनिया? चल जाइ छै बुढ़िया। हे कनिया, अहूँके देखै छी बड़ जे छै से चढ़ल बढ़ल मन रहैया। चढ़ल बढ़ल तऽ बुढ़िया के छै का मम्मी के? तऽ मायके आनि ले बियाह कए कऽ, तब फेर सिन्दूर दए देब तऽ लैत रहब। आरामसँ कनि बजह आ मायके आनि लेबह बियाह कए कऽ, तब केकरासँ लड़बह? तऽ माइएसँ लड़िह आओर की? हँ, जाथिन यहाँ से, दिमाग नहीं खराब करथिन। अहाँ शान्त रहू ये। की बड़े मन लटकल बुझाइया? चलू मन बहिन, लटकल चल, बुझाइ छै। चलू चलू चलू, हमरा मूड सबटा खराब यऽ। कलक पानि छोड़ा देलकै। बस चलू ने, मूड खराब यऽ, कनि मूड गरम। हाय गे मर कत हमरा नहि धकेल जाइ छै। तऽ लड़ै लए छोड़ि देब लड़ै अहाँके? छै तऽ घर कतऽ नहि जाइ छै। पियास लगल यऽ, चलू। हाय, पियास लागल छै तऽ कल में पानि छूटि यौ गेलै, बहिन, पियास चल लागल। चल ने, पियास लगल हाय यऽ गे हमरा। मे जे छै से कनि की मूड छै? हैं? जाओ पानि लगो पानि। नहि, चलू कनि पहिले चलू, पहिले चलू, तकर बाद जे हेतै से। नहि, हम उ जाय वाला बात नहि। तऽ? लाज नहि होइ छै बेटी पुतोह जे घर में? चलू चलू। छै छै तऽ हाय, की भए गेलै? चलू ने। बेसर। हे बहिन, चल तऽ एते दिन तऽ रह सब चीज करबे केलकै। हाँ? हेबे ने कर छै बेटी पुतोह घर में छै छै। जे करए सरम हाँ। आ ओकर फुटा करम। हाँ, अहाँ हमरा पर रहम करू आ चलू। बात नहि होइ छै। हे, चल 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 चल। गै माय, गै माय, ई बुढ़बा ते जबनको छौड़ाके फैल करै छै। हम अङ्गनामे खड़ा छियै, केना बुढ़ियाके लए गेलै घर पर जिया के। बंद करो ने बेटा, हाँ, मोबाइल बंद करो। पानिओ छूटल छै कल मे। भरि लिया बापक करेजी, इएह खातिर तऽ मम्मी झगड़ा कैलक हमरा एते ने। तऽ केना छोड़ा देलियै? केना? ए भाई, पानि कतऽ से लेबै? हमरा झड़ा बजरो लगल छै। हम कहाँ से आनि के देब? ओ भाई, तऽ कल के अहाँ छोड़ा देलियै, की केलियै? जाउ नहि ने, केलियै। ऐसे जरा फिर लेब आ दुबिया पर गन। ठिठिया ले तू ठिठिया ले हमरा तऽ झाड़ा से एकदम पेट में लगा वाला हम की करियो पानी नहीं छै घर में ए बहिन तऽ पानि हम लेबै ने कि हम जेबै ओतऽ डुबीमे लगै लए हँसी लगै छै ठिठिया ले तू जब लगतो ने तोरा तब पता चलतो बुझली ने मुँह तऽ लेबै। तामस चलो तऽ देबो पीट मारबो की ना तामस नहि चला हमरा दे दे हो भाई हमरा जोर लगल यऽ अखन आई हँसैया आबू यौ की आउ ना आ जा लखवा वाला मुँह लिया अब तो ही ए पकड़ू ना मुंह बंद करू ना लव बंद के तऽ अहाँ की छोड़ो, कहलियै जे मुँह मुँह बंद कर बंद ना। करू कल के मुँह बंद करब हाँ कि ओन्ने मुंह बंद करे ले पानि निकले छै लखवा वाला नहि तन भऽ जेतै चालू आब आब की बता भए जायत ओ, बस आ इएह जे ओखन चालू केने रहतियै पैर धोबा की हम तऽ जल्दी पानि भरू ने लोटा में चलो तऽ पलटू अनाहत करै छी की। बस चलू। यौ एगो चुम्मा दए दिअ धू भाई छोड़ू अखन हमरा झड़ा लगल यऽ एगो धू चुम्मा भाई दए ने दिअ अखन झड़ा लगल यऽ ये झाड़ा फिर के जैते चलू ने गहूम काटै लए ये है हँ एते राति के जेतै गहूम काटै लए चलू ने तऽ गहूमे खेतमे जे हेतै से अपने हमरा देह में होश नहि बुझाइए नहि नहि चलू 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 हमरा जा हम नहि हम नहि जा गहूमे खेतमे हेतै हाँ, नहि हमरा थाकल लगै देह हूँ? हमरा देह में नहि कुछ चलू होश हम नहि जाइ हाँ, छी हम आगू बढ़ै छी अहाँ आयब है मर्दबा नहि तना दै भूत सवार छ देह पर आँय चलो काटे हम ले। बढ़ै छी अहाँ आयब हाँ तऽ जा काटिया करे हम नहि जेब हम एकरा संगे जाब हमरा तऽ हरदम मने खराब रहै छै ठीक छै हम बढ़ै छी शिक्षा खराब भेलै बेटी पुतहु देखै छै ने मन उपजाइ छै जा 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 हम नहि जाब खेत खेत जेबै हिनका संगे ई अनार गाछ लग की करै छियै एते रातिके हमरा की हैत भए गेल झाड़ल झुरल हाँ, भए हमरा गेलै। तऽ आँख देखते हँसी लागे तामस नहि चढ़ाउ हमरा हमरा बड़ जोर लगल छलै हाँ, तोरिया जोर से लगल रहो अंगने में बैठ जैती रहे हाँ भाई अहाँ उठा के फेंक देतियै हाँ और की ए, आ जोर उन आदमी आर देखते की करै छियै अहाँ? देखे दियौ ने तऽ हम नहि पकड़ैत रहियै डाँर आ आगे से आन दिन पकड़ैत रहियै पीछे से की पकड़ैत तऽ हम तऽ वएह ओनाहिए जेनाहिए पहिले करै छलियै ओनाहिए प्यार करै तऽ छियै पाछे से आदमी कोइ डाँर पकड़ै छै पाछा से एना नहि पकड़ल जाइ नहि छै पकड़ल जाइ छै तऽ आहिरो बा, आहिरो भाइ आहिरो भाइ हमरा तऽ शक बुझाइए ने की शक बुझाइया ओ बहिन चो चल ना हाय चलू ना लगैन की लेडीज के फॉर्चून नहि तऽ मारलियन ककरो लंग से एलियै की आहिरो बा, हम केकरा लग से एबै शक अहाँ नहि छियै जे हम दोसरा लग जेबै आ महकैयन से सेंट जैसे देखिए तो लालियो लगलियन यहाँ पे कहाँ से लिए रात की यौ अहीं वला तऽ लगल हन अखन हमर लाली थोड़े ने छूटै छै जे लागत प्यार नहि करै छियै भाय तू शक के बीमारी में नहि आबल कर की बोलली फालतू के बात करै छी हमरा तामस नहि चढ़ा आँखि नहि देखाबू समझलियै एते एते राति के आबै छियै भाषण करै छियै अरे उल्टे हमरे कहै छी आँखि नहि देखाबू आओर की कहब ने सच कहै छियौ हम तोरा अलावा केकरो नहि देखै छियै नहि देखै छियै नहि। सच बोलै छियै सच बोलै छी खाइयो तऽ बापके क्रिया कहियो तऽ हमर बाप नहि मरि जाय अरे भाय बाप नहि मरि जाय हाँ। आब विश्वास भेलौ नहि होलो विश्वास अरे बा अहेरो बाय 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 वाला भाषा कहाँ से लियो हाँ एक तऽ आबै छियै 12 बजे 10 बजे रातिके दिमाग खराब छौ भरि दिन थकल मारल आबै छै राति के किच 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 करैत रहै चाहे छौ अहाँ किच किच वाला करै छियै समझै भरि दिन थकल मारल आबै छै आब कनि एक आध घंटा लेल जाइ छियै घुमै लए तऽ तोरा सबके बीमारी किया घुसल छौ अच्छा ई बताबू एक आध घंटा जाइ छै कोई भी केकरो भी घर वाला जाय तऽ की एतै 12 बजे एतै 1 बजे राति के एतै बोलू किया जाइ छियै यौ नहि तऽ सुन्दर छी तऽ तोरा हम बैठ के चाटैत रहबौ हाँ, चाटबै नहि तऽ ई बाय ई बाय करै छै हम एक आध घंटा हम घुमै हमहूँ लए जेबो नहि राति के जेबै फेर घुमै लए तऽ की करबै फेर मारबो तू कतऽ जेबी घुमै लए जैबो। हम मरद आर छियै तऽ केनो छोरा पार्टी में चलि जाइ छियै घुमै लए हमहूँ चलि जेबै छोरी आर जरे घुरै लए जा तूहो नहि अयबही घर ताले हमहूँ ने पैर रोपबो ई कोन बात भेलो तू बाल बच्चा के लऽ कऽ घर मे रहम बच्चोके ले ले जेबै से बेड खड़ा देबो बुझली ना अच्छा। नहीं तामस नहि चढ़ा देखबी अखन हाँ देखबै तोरो बाप से भेंट करे देबो ई ने अरे काम बे, लड़की बड़- नहीं समझी कौन चीज इएह सिखेलको तोरा माय हाँ बाप यही सिखेलको तोरा यही सिखेलको बाप मारबो अखन हम बाप यही सिखेलको जे जो एहन सुंदर मोगी के छोड़ के पूरा गांव बुल के यहाँ 1 बजे राति नहीं के। तो सुंदर छी तो तोरा हम बैठ के धोइत रहबो ना हाँ कोचा में चाटैत रहिया रहबो। बैठल तब बैठल रहबो तऽ कमा के की आनतू अहें लेबे कमा के हम लेबै तऽ हम फेन जाइ छियै ने खटै लए, 10 गाँव जाइ छियै घुमै लए। एगो अहें कमबै लए नहि जाइ छियै, दुनिया जाइ छै तऽ दुनिया भी आबै छै जाके घरमे रे। कमाही ने एक बेर, तऽ कमेबै एक दिन नहि, जाके कमा के एगो देखी ने। मर्दाबे तार पर चढ़ै छै, मौगियो के चढ़ै लए आबै छै, समझलियै? जाके देखिए एक दिना, तब बुझबी मैरम कोन चीज के मैरम की होइ छै कमानाइ। कोन चीज के बुझबै? एके गाँव में नहि कमायल जाइ छै, 4 गाँव घुमै छै तब जाके होइ छै 10 रुपया। अहाँ 4 गाँव घुरबै तऽ हम 10 गाँव घुरेबै, समझलियै? आइ छथिन तऽ हमरा ढिमकी दै छथिन। नहि, ढिमकी नहि देबो, चलिए काल्हि से ठेला पर बैस कऽ आ देखिए केना आबै छै 10 रुपया। भाषण नहि की बुझली? करियौ, समझलियै? भाय आइ तोरा से जवाने लगेनाइ हमरा बेकार यऽ, की बुझली? अहाँ से जबान लगेना बेकार यऽ हमरा। की झगड़ा झाँटी करे में लगल छै? एक तऽ एकटा भेलै हन, एकटा आओर हेतै। नीक नीक बात कर, की बुझली? आ भरि दिन ओ झगड़ा हटू झाँटी। हाथ, दिमाग नहि चल ना। मूड नहि ऑफ करू। मुंड अप होइ छौ। चल ने भाय, चल ने, झगड़ा झाँटी छोड़। आ रे टाटी वाला, ई की पजियाबै ही, आदमी देखैत हेतै मम्मी आर। कनि मनि टेंशन बाजी भेलै तऽ दूरे भागि जेबऽ आँय? दूर भगबै ने जाइ। ओहिना होइ छै, एक जगह बर्तन रहै छै तऽ खड़बड़ेबे करै छै, की बुझलियै? गै, कहियो हमरे गुस्सा चढ़ै छै, कहियो तोरे गुस्सा छै, तऽ हम शान्त भए जाइ छियै ने। गुस्सा आबै छोड़ ने भाय। नहि जेबो लखबा वाला, तोरा लग आइ सुतबे नहि करबो, बक। धू भाय, चल ने, कते गुस्सा नहि जेबो। तमसे आब भेलै, आब गुस्सा थुकि दही ने भाय, चल। नहि जेबो, तू जो अपन सुतबो। जे कभी सएह करबो, चल ने। अच्छा, जे सच करबै में सएह कहै छी, चल करबै ने। ना। आब नहि कुछ कहबो, चल, पाँव दाबै छै, चल। फेर हमर पैर आब नहि आब जे कम पैर सएह नहि करबो, आब नहि कुछ करबो, चल ने। है प्लीज प्लीज, बात नहि मान जो जेबो। ने, गुस्सा तामस होइत रहै छै, चल ने। मम्मी देखैत हेतै लखबा वाला, छोड़ नहि जे तू मम्मी के सुतो छोड़ ने, ने। मम्मी गेलै सुतै लए भाय। नहि जेबो। बात मान जो, आब कते गुस्सा। बड हेहर आदमी छियै, चल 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 करैत रहै। भए गेलै आब गुस्सा तामस, चल ने। छोड़ू ने, तऽ जयबे ने करबै, भाषण करै छियै।